भगबै नहि। उम्र एगो कते दू, एगो दूगो हमर 23 साल चलि रहल यऽ। आब कहिया हेतै? 21 सालमे सरकारो मान्यता दऽ देने छै। 21 सालमे जे सरकार मान्यता दऽ दै छै तऽ 21 सालमे बियाह भइए जेतै, सबके भऽ जाइ छै। हेतै ने ओनाहिते मान्यता, सरकार बुड़बक छै। एगो चीज सुनू, हमर पहिले बात हिनका छै। देखो दीदी, अहूँ के जे विवाह भेल तऽ लड़का कम से कम काज करै छला तहन ने भेल। काज ई किछु करबे नहि करै छै छोरा। हिनको जे इएह ट्रेनमे छौ की? पता नहीं यार, पागल भऽ गेलै की? कई ट्रेनमे छौ? इएह बॉगीमे हेतौ। साला पागल रे रे। हैया सुतल छौ। पागल छै की यार? धीरे। पागल, ई बियाह कहै छै घरमे विवाह विवाह करब, बियाह करब। साला पागल हेबे हेबे कर दोस्त ने यार, कमेते घटेते कपार रे, विवाह कतऽ से हेतै यार एकर? की भेलै बुआ? बेवकूफ बना ले, चल बे पागल छै तऽ, चल। यौ एना नहि करू, बैसू, अहूँ बैसू। पहिले जेबे करतै, आब भेट गेल ने, भेट गेल तऽ आब टेंशन नहि लिअ। यो घर पर सब परेशान छै, माँ परेशान छै। किया? पापा परेशान छै। कहै छै बियाह करब, आ कोइ कमेते खटेते नहि तऽ बियाह केना करतै यौ? किया भागि गेलियै अहाँ घरसँ यौ? हमर बाबू हमरा बियाह नहि कऽ दै। एकर बाबू एकरा बियाह नहि कऽ दै छै। आब कहू, कमेतै तहन ने? तऽ बियाह केना कऽ देत अहाँके? हम बापके इकलौता बेटा छियै। बाप जे कमेने छै से के करतै, के रखतै? हमही रखबै ने। उम्हर जो, उम्हर जो, बैठ। तऽ एना अहाँ रुसि कऽ अहाँ भागि गेलियै, ककरो घरमे कहबो नहि केलियै अहाँ जे हम जा रहल छी। आँय, हम किया कहबै ककरो? अहाँके चल, एकरा अहाँ छोड़ि दियौ। एखन अहाँके है, एखन रह दियौ ने, एखन ट्रेन खुलि गेल तऽ आब कतऽ लऽ जेबै? यार, हम कोई फोन घर पर फोन कऽ दै छै ने, कम से कम भेट गेलै यौ। 3 दिन से भागल छै छोरा बियाह दुआरे। 3 दिन से भागि गेल छै? बाप रे बाप, कहि दै छियै जे भाइ कम से कम पहुँच तऽ गेलै। कहि दियौ, कहि दियौ घर पर फोन कऽ कऽ भेट गेल। देखियौ तऽ एखन उम्रे की भेलै एकर से कहू तऽ कनि। हेलो। की नाम यऽ अहाँके? रामलोचन। हम मिल गेलौ। ई जहाँ स्टाइल एतऽ जे ई कट जे कटल हन एते। ओ कटबै छी। कम से कम पता नहि कतऽ जा रहल एहि छै कट लड़का। बना के बियाह हैत कहियो? ई जे कट कटा लेली, एहि कट पर बियाह हैत अहाँके? आब इएह कट न चलै छै। घटकैती ओहि दिन गेल छलियै तैं कटेने छलियै। तू चल, एकरा जा दियौ। तऽ इएह दुआरे अहाँके नहि बियाह भऽ रहल ई जे है। एखन ट्रेन चालू भऽ गेल, एखन कतऽ लऽ जेबै? बैसेतै ने। नहि नहि, बैसू बैसू बैसू। नहि जायब। नहि नहि, एखन नहि लऽ जेबै। नहि जायब, नहीं जायब, हम नहीं जायब। आ नहि बुझल छै एकर यो, ई छोरा का पागल 2 दिन से गायब छै। नहीं जायब। स्टेशन आबऽ दियौ तहन। केस केना उदन जेना कटल के? आब अहाँ कहू ने यार, के एकटा कहै छै बियाह करू, कमेते खटेते तहन ने यौ। आब एके थापर मारबै काज, जकरा सरकारी नौकरी छै तकरा विवाह नहि होइ छै। ना कटा देलक ई हमर छोरा। लड़का एकटा घर पे नहि कर। अच्छा, हम की नाम यऽ, घर कतऽ यऽ अहाँके? घर नारायणपट्टी। नारायणपट्टी? हाँ। हे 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 हे। हमर मायो अहाँ के नहि किछु, अहाँ ने नहि किछु कहबै। हम हमरा सबके घर पर जेतै तऽ पापा एकरा मारि के खा जेतै। बात कर। मारते काने जे भाई। बात कऽ रहल छियै ने, गलत बात ना कटा देलक परिवार के भाई सबटा गधा। एकरा समझैयौ। कतऽ घर भेल अहाँके? नारायणपट्टी। नारायणपट्टी? हाँ। तऽ किया भागि गेलियै अहाँ घरसँ? हमर बाबू हमरा बियाह नहि करा दै छै। घटकैती आबै छै तऽ ओकरा घुरा दै छै। एना अहाँ तमसा कऽ भागि जेबै घरसँ? भगबै नहि। उम्र एगो कते दू, एगो दूगो हमर 23 साल चलि रहल यऽ। आब कहिया हेतै? 21 सालमे सरकारो मान्यता दऽ देने छै। 21 सालमे जे सरकार मान्यता दऽ दै छै तऽ 21 सालमे बियाह भइए जेतै, सबके भऽ जाइ छै। हेतै ने ओनाहिते मान्यता, सरकार बुड़बक छै। एगो चीज सुनू, हमर पहिले बात हिनका छै। देखो दीदी, अहूँ के जे विवाह भेल तऽ लड़का कम से कम काज करै छला तहन ने भेल? काज ई किछु करबे नहि करै छै छोरा। हिनको जे विवाह भेलै तऽ काज केलखिन तहन? अहाँ ओनाहियो बेरोजगार से कऽ लेतियै। ई बेरोजगार- मार तो साले के दाँत छोड़ू नहीं ना कटा के राखि देलक अहाँ परिवार। काज काज की करै छी अहाँ? नौकरी की करै छी? हमरा बापके पास बहुते पाइ छै, ओ पाइके ओ तऽ बापके पाइ भेलै कि अहाँके पाइ भेल? ओ तऽ बापके ने पाइ। बाप ककरा लए कमेलकै? अहाँके जे कमाइ छै, अहाँके बाबू अहीं लए ने तू अकेले कमेलक। बेटा छी रे, तू अकेले बेटा छी साला। ओ अहींके कटा देलकै परिवार। ओ ओहो तऽ ओहो तऽ ओहे बापके ने बेटा छै। नहि, ओ सौतेला छै। ओ सौतेला छै? ओकरा ज्यादा मानै छै, हमरा नहि मानैए। तऽ सौतेलाके बेसी मानै छै, अहाँके नहि मानैए, तऽ ई तऽ अनर्थे छै ने यौ। यो हमरा मुँह नहि करैया जे विवाह करू, एकरे टा मुँह करै छै विवाह करू। लेकिन सारा मैं तऽ कहलियै रे छोड़ ना भाई, मार मार माता माता फेर जो साला पागल छै। आँय यौ, ओ अहाँसँ पैघ यऽ कि छोट यऽ? पैघ छै, ओहिसँ कोन मतलब छै? हम ने छोटमे जन्म लेलियै, छोटके बात ने पहिले मानल जाइ छै। बाप रे बाप, ई तऽ अनर्थे छै ने यौ, कहू तऽ। अच्छा सुनू, अच्छा सुनू, हम अहाँके कहै छी, सुनू, हम सब गोटे जेबै ने एकरा घर पर? जेबै ने यौ? जेबै ने एकरा घर पर? जेबै ने एकरा घर पर? जेबै सब गोटे? अहाँ जेबै यौ? अहाँ तऽ छी घरे पर छियौ। चाचा, जेबै ने एकरा घर पर? कनि एकर बापके कहबै ने बियाह करा देला। चाचा, जेबै ने यौ? इम्हर अहूँ अगर सबके अहूँ सबके जाय एकोटा पड़त। अगर भाईजी कहि देलक कोनो बाबा एकर विवाह के सही छै, इम्हर आउ। नहि हिनका सब हँ, सब सब जेथिन, सब जेथिन। अहूँ बैसू। कहाँ नहीं है, देखो ना मुँह कहीं रहल यऽ। है है है, चुप भऽ जाओ, चुप भऽ जाओ। सब जेतै, सब जायत, सब जायत। हमर बियाह हेतै से कहू पहिले। है तऽ सब जेतै, सब जेतै, अहाँके घर पर जायत, अहाँके बाबूके मनायल जेतै, अहाँके बाबूके मनायल जेतै। पैर पकड़ि लेबै हम, एना खसि पड़बै पैरमे जे अहाँके बियाह करायब। ओ हम छी, हम छी। जेबै घर, जेबै, अहूँ जेबै। हँ तऽ चलू चलू, बैसू, बैसू, बैसू। एकरा दुआरे होइया, बुझलियै? हम माथा फोड़ली, हम माथा फोड़ली। नहीं रो, छोड़ एकरा, होइया माथा फोड़ली। ई सब, ई सब मानि गेल छथिन। एकरा दुआरे होइया माथा। बस बस, मानि गेल छथिन, सब जेतै। आब एक्शन एकर करू। आबि जाउ, आबि जाउ यौ, आबि जाउ, आबि जाउ, आबि जाउ। आब भऽ जेतै ने एकर विवाह? भऽ जेतै, आबि जाउ। भऽ जेतै, बैसू बैसू।